देखियो बीच रोड पर की केने आरामखोर सब मुइत के भरि के धऽ देने के भैंसी खुलि गेल है, एहन खतरनाक दौड़े है कि गाड़ी सब। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल, अहाँ सबके स्वागत है आई के ब्लॉग में। और अभी हम छी राजनगर और बाबूबरही मेन रोड पर और जा रहल छी अखन पेट्रोल पंप पर। ओहिके बाद कतऽ जाइ छियै ओ देखायब आई के ब्लॉग में। बाकी जे भी ब्लॉग देख रहल छियै, एक बेर चैनल के अगर सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ सब्सक्राइब कर देबै, अगर फेसबुक पर देख रहल छियै तऽ पेज के फॉलो कर देबै और ब्लॉग के शेयर कर देबै। तऽ बनल रहू आई के ब्लॉग में, देखबै छियै आई के पूरा। अभी देख रहल छियै हम सब पहुंच गेल छियै भारत पेट्रोलियम पेट्रोल पंप पर। और देखियौ पंप पर कते भीड़ लागल है। बाकी हमरा सबके पेट्रोल लेके है तऽ ओहि साइड जेबै, देखे छियै की स्थिति है। ई छै राजनगर पेट्रोल पंप और अभी हम सब तेल लऽ रहल छियै। रहल छै गाड़ी में तेल लऽ रहल छियै और अभी देख रहल छियै पेट्रोल पंप से तेल लऽ लेलियै और गाड़ी लऽ के आबि रहल है। तऽ आब चलै छी रास्ता में, देखबै छियै आइ कतऽ जा रहल छियै। बाकी रोड के कंडीशन बता दी तऽ ई रोड एकदम बढ़िया कहि सकै छियै। कुछ कुछ जे मेन मेन रोड है वएह टा सही है, बाकी जते भी गली कुची रोड है सबके जजरी उड़ि चुकल है। अभी बाकी बता दी तऽ अभी हम छियै राजनगर भी एस जे कॉलेज के पास और देख रहल छियै अभी सेकेंड सेमेस्टर के एग्जाम चलि रहल है, ताहिके वजह से देख रहल छियै कॉलेज पर भीड़। और ई छै राज कैंपस के अंदर में। चलू कॉलेज के मेन गेट के तरफ चले छै। देख रहल छियै कॉलेज में भीड़, सामने देख रहल छियै छै बी एस जे कॉलेज। और बतौने छलियै कि अखन सेकेंड सेमेस्टर के एग्जाम चलि रहल है और आइ शायद लास्ट एग्जाम हेतै। देख रहल छियै एग्जाम के वजह से भीड़ पूरा। और ई छै बी एस जे कॉलेज के मेन गेट। देख रहल छियै पूरा भीड़। देख रहल छै एग्जाम के वजह से पूरा जाम लागल छै। और बाकी कॉलेज के चारू तरफ के देख रहल छै पूरा खंडहर भऽ रहल है राज पैलेस। बाकी एकर ब्लॉगिंग केने रहिए, लेकिन वो अभी हिंदी वर्जन में चैनल पर है, लेकिन एकर मैथिली वर्जन बहुत जल्द बनायब। और सामने छै एक गिरजा मंदिर। रुकै छी ओतै। एहि बाटे चलती, ओहि बाटे बाकी पानी के वजह से देख रहल छै ग्राउंड में पूरा खद्दा खुद्दी थाल खींच अखनियो हेबे। देख रहल छै बीच में पानि हेबे। चलू अगाड़ी मिले छी। और बाकी सब अहाँके देखौने छलियै, एक कमेंट में जरूर बतायब। अभी देख रहल छै साइडे साइडे कथी के गाछ है से, और उ घर कथी के छलै बनल, उ कमेंट में बतायब। देखऽ चाहे छी कि कते आदमी चिन्है छियै। बाकी एहि क्षेत्र में सबसे ज्यादा एहि सबके गाछ मिले और बहुते गाछ छेबलो मिलत। बाकी रोड के की बताओ, my बहिन सब देर भऽ गेल है रोड के, तऽ आब की विशेष बताउ। गरियबै के एते मन करे है कि गरियबै के है तऽ गाछ पेड़ देखिए रहल छियै, ओहिके लेल जे निकलि रहल छै ओकर सेवन कऽ लिअ आ ताहिके बाद गाय पड़ू। हँ, बिंदास गधरक। कोनो रोड जे रहे जे सही रहे, मेन रोड छोड़ के अगर गली कुची में टॉपिक केतबो नया रोड बनल है तऽ अगला महीना में ओ टूटले टा मिले। गाड़ी के बदला में रोडे के स्प्रिंग सेट छै। आ दोसर आदमी के मानसिकता ब्रेकर दे वाला सबके। बाकी पेट्रोल पंप से चलि एलियै और सामने से हमरा सबके इंस्टीट्यूट, और इंस्टीट्यूट से हम सब अगाड़ी निकलि गेलियै, गेल छलियै उम्हर पेट्रोल पंप पर पेट्रोल लै लए, देखे लेने। Yeah. रहल छियै एहि क्षेत्र सबमे अगर धान नहि भेल है तऽ आब मौसरी के प्रबंध भऽ रहल है, खेत सब जोता रहल है। बाकी रोड बनबे वाला सबके मजे मजे आ हमरा हमरा गाड़ी के सजे सजे मिल रहल, गाड़ी के टायर तक फाटि जाए तेहन स्थिति है रोड के, नया टायर के धजरी उड़ि गेलै। आहा दवा के जर्किन मारे। ए आब अगला टाइम है सौका टूटे के, जहिया टूट जेतै तहिया बाबासीर रोड सब बनल है। बाबासीर बाबासीर रोड में देख रहल छियै सीमेंट गाड़ी सबके धजिया उड़ि रहल है आ गाड़ी देखा रहल है, ट्रैक्टर एगो लागल है, सीमेंट के बोरी नीचा गिर पड़ल है। बेचारा के देखबै छी पास में जाकर तब बुझबै कि रोड के फीलिंग की भऽ रहल है। देखियौ ट्रैक्टर वाला के की भऽ रहल है, रोड के हालत के चक्कर में बेचारा के सीमेंट के बोरा ट्रॉली से नीचा आबि गेल है। और बहुते एहन जगह है जे ड्राइवर के पतो नहीं लगे कि हमर बोरा नीचा से निकल गेल है आ कते बोरा निकल जाए। और ई सबटा नहीं बाबासीर रोड के वजह से भऽ रहल है। बाकी ट्रैक्टर वाला गर्दा उड़ा उड़ा के आँखि भरि देने। गाड़ी निकालू, गाड़ी माटि नहीं भरे है कि सब की करे समझे में नहीं आबि रहल है। देख रहल छियै पूरा पिच पर माटि गिरा गिरा के पूरा गर्दा उड़ा देने है। तोरी भाला में बुझाई है ई सब दीपावली मना लेते एहि बेर। बाकी कोन प्रसाद के टावर लागल है पता नहीं, नेटवर्क तो नहीं है काम करे, एगो टावर अहुआ लागल है। ये कोन मतलब ये कथी के है यो बीच चौड़िए बुझाय जंगले झाड़ में लगा देने है। चालू टावर है, देखिए कनेक्शन लागल है। वो में अगर BSNL के रहते तब तो पक्का बंद रहते। बाकी अखन बता दी हम सब लक्ष्मीपुर से निकल चुकल छे और ठाहर पहुंचे वाला छे। देखियो बीच रोड में की केने आराम खोर सब मुइत के भरि के दऽ देने। अरे अते अते आरामी धिया पुता सब कता जन्म लऽ ले ऐसे नहि छै। एगो मैडम होतै। बाकी अभी हम सब पहुंच गेल छियै ठार मोड़ पर, आरा गाड़ी छै ठार रेलवे गुमटी और ओहि साइड में छै ओहि पार में छै विद्यापति चौक और ई छै ठार मोड़। कोन बाटे जेबै? बाजार होइत कि बाटे? आइए उतरे के अपने के। आँय? देख रहल छियै, ई छै ठार चौक। चलू यहाँ ओहि बाटे। पार में ये कतका पार छै और ये रेलवे ओहि पार में। अब सामने छै विद्यापति चौक। से परेशान छियै, तते गर्दा उड़ि रहल छै। बाकी बता दिया अखन छियै हम सब इनरवा में और सामने देख रहल छियै एकटा छै पोखर और जस्ट एहि के बाद खजौली पहुंचे वाला छियै। देख रहल छियै मेन रोड है लेकिन ओहो पर एते गर्दा उड़ि रहल है कि आँखि दर्द कर रहल है। ई बता दी तखन छियै मनियरवा में, पेट्रोल पंप के जस्ट बगल से जे निकले है रोड ओहि बाटे जा रहल छै खजौली संतोष चौक होइत निकलबै घर और ई छै मनियरवा। और शायद पिछला साल, पिछले साल नहीं, पिछला साल एहि जगह पर चौक लागल छलै। देख रहल छियै अहिया छलै जग लागल और एहि के जस्ट बाद आब रेलवे गुमकी होतै। ई देख रहल छियै सामने छै रेलवे गुमकी और गुमकी पर पहुंच गेल छियै। और एक हाथ सामने देख रहल छियै गैलेक्सी मार्ट मॉल छै। और एहि साइड में रेलवे लाइन और एम्हर देख रहल छियै कि टिप लोड सब है। तो सबसे ज्यादा गर्दा ने एहि सब के चक्कर में खजौली में उठे। और ई छै हमरा सबके खजौली बाजार। बाकी देख रहल छी एखन हम खजौली बाजार संतू महतो चौक के पास चलि रहल छी और आब जा रहल छी घर। शुरुआत केने छलियै ब्लॉग के राजनगर से और अभी पहुंच गेल छी खजौली। लगभग 15 किलोमीटर के सफर भऽ चुकले है और ई छै देख रहल छै पूरा खजौली बाजार और कुछ देर के बाद लचका चलि औते। और एहि जगह के हमसब लचका कहै छियै। बाकी खजौली बाजार के विशेष एगो स्पेशल ब्लॉग बनेबे पूरा क्षेत्र के। बाकी केकर कहाँ के भैंसी खुलि गेल है, एहन खतरनाक दौड़े है कि गाड़ी सब सामने होते तो गाड़ियों वाला के उड़ा देते। केकर भैंसी खुलल हो? तो विशेष की देखाओ ब्लॉग में, मिले छी फिर से दोसर ब्लॉग के साथ, विशेष खजौली के एगो स्पेशल बनायब। तो बाकी जे भी ब्लॉग पूरा देखलिए तो एक बेर ब्लॉग के शेयर कऽ देबै। अगर सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ देबै और अगर फेसबुक पर देख रहल छियै तऽ पेज फॉलो कऽ देबै। तऽ मिले छी फिर से नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय।